प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी अखुनका किछु टटका खबरके संग। और अपने सबके बता दी जे कोरोना संक्रमण के प्रकोप जे छै से आम आदमी संगे, प्रवासी सबके संगे आब एकर प्रकोप जे छै से प्रशासनिक अधिकारी सब पर सेहो भऽ रहल अछि। अखन नव भारत टाइम्स द्वारा एकटा पुष्टि भेल हँ जे जाहिमे मधुबनी जिलाके डीएम, मधुबनी जिलाके जिलाधिकारी के कोरोना पॉजिटिव हेबाके पुष्टि भेटल हँ। नव भारत टाइम्स द्वारा एकर पुष्टि जे छै से कयल गेल हँ कि मधुबनीके डीएम कोरोना पॉजिटिव पायल गेलथि हँ। और एहि दावाके आओर मजबूती तखन भेट रहल अछि जखन स्वास्थ्य विभाग द्वारा, बिहारके स्वास्थ्य विभाग द्वारा एकर पुष्टि कयल गेल हँ कि बिहारके उत्तर बिहारके इलाकामे एकटा अधिकारी कोरोना पॉजिटिव छथि। ताहि लए कऽ एकर मजबूती सेहो भेट रहल अछि। हालाँकि जे स्वास्थ्य विभाग छै ओ जिलाके नाम घोषित नहि केलथि हँ। और अपने सबके बता दी जे अपर समाहर्ता द्वारा जे छै से वरिष्ठ चिकित्सा पदाधिकारीके एकटा चिट्ठी लिखल गेलै हँ, जाहिमे लिखल गेलै हँ कि जे सरकारी जते प्रशासनिक कार्यालय छै जाहिमे कार्यरत अफसर सब छथि हुनकर सबके जे छै से कोरोनाके जाँच हेबाके निर्देश देल गेल हँ। और एहिके संग जे छै से मधुबनी जिलामे कुल संक्रमित जे छै कोरोना पॉजिटिवके, कोरोना मरीजके ओकर संख्या 187 पर पहुँच गेल अछि। और ततहि एकटा खबर और भेट रहल अछि जे मधेपुरमे प्रवासी सब द्वारा सड़क जाम कयल गेल हँ। जे हर्षपति सिंह महाविद्यालयमे प्रवासी सब छथि, क्वारेंटाइन छथि, ओ सब आइ बाँस बल्लाके द्वारा मधेपुरके मुख्य मार्ग, मुख्य सड़कके जाम केलथि हँ। और हुनकर सबके कहब छनि जे अखन धरि कोनो मेडिकल टीम नहि पहुँचलाके चलते, कोनो जाँचके प्रक्रिया नहि आगू बढ़लाके चलते ओ सब ई सड़क जाम केलथि हँ। अपने सब देख सकै छी जे कोन तरह ओ सब कतेक प्रवासी छथि, सब मिलके जे छै से ई सड़कके जाम केलथि हँ। और हिनकर सबके मांग छनि जे जल्द से जल्द जाँचके जे प्रक्रिया छै, जे कोनो मेडिकल टीम अखन तक हिनका सब लग नहि पहुँचलनि हँ, ताहि लऽ कऽ ई सब आक्रोशित छथि। काल्हि जे मधेपुर प्रखंडमे जे 3टा कोरोना पॉजिटिवके मरीज भेटलाके बाद हिनका सबमे एकटा दहशतके माहौल बनल छै। और हिनका सबके कहब छनि जे हमरा सबके कोनो उचित व्यवस्था, कोनो समुचित व्यवस्था, नीक व्यवस्था जे छै से नहि भेट रहल हँ। और अखन धरि कोनो मेडिकल टीम द्वारा जे छै से जाँचके प्रक्रिया नहि भेल हँ। संगे बता दी जे प्रसाद पंचायतमे जे कोरोना पॉजिटिव मरीज भेटलाके बाद जे छै पूरा प्रसाद गामके जे छै से कंटेनमेंट जोनमे घोषित कयल गेल हँ। और संग संग प्रशासनके संग संग जे प्रसादके जनप्रतिनिधि सब छथि ओ सब बेर बेर जे ओतुका ग्रामीण छथि हुनका सबके आग्रह कऽ रहल छथिन जे अपन घरमे रही, सुरक्षित रही, सतर्क रही। अखुनका लेल एतबी, आज्ञा दिअ, एक बेर पुनः उपस्थित हैब, ताबत तकके लेल धन्यवाद।